समधी नमस्कार। अहाँ समधिनी। हँ। गोर लागै छियन। आ खुशी रहतथिन। केना केना फोन केलखिन? आ नहि वएह पुछलियनि कि कहिया के दिन रखलखिन। आ समधिनी। हँ। आ पंडित जी लग गेल छलियै। हँ, तऽ की 26 तारीख के बुध दिन पड़ै छै, मटको राखि लेथुन ने दिन। 26 तारीख के? हँ। देखियौ हमर पितिया ससुर के बरखी है ओहि दिना। बाप रे बा, ई जखन दिन तकबै छियनि तखन बरखिए भऽ जाइ छै कोनो ने कोनो। आ तऽ छोड़ू ने, 25 तारीख के रहा दियौ ने। तऽ सुनू ने। हँ। 26 तारीख के बियाह के दिन पड़ल। के तारीख के? 26 के। आ अच्छा ठीक है, ठीक है, चलू। समझिनी? हँ। क्या जोड़ साड़ी लिअ पड़तै? ए, हमरा तऽ जे है कम से कम 8 खंड साड़ी जे यहाँ देबै। समझिनी? साड़ी कथी करबै 8 खंड साड़ी? हँ। बता दै छियै ने, 3 गो तऽ अपने हम ओ दिया अपन दिन बेटी भेल भेल यै, बुझलियै? अच्छा। आ 3 गो बेटी भेलै तऽ 6टा, हँ। आ 2 गो पुतहु है तऽ भऽ गेलै हँ, हँ, 8 गो। ठीके कहै छी। समझिनी? दादी ला मंगाई लेथिन ना, बुढ़िया नहीं मंगाबै छल। हँ, हमरा साउस ले एकटा नेने एबै, आ बुझलियै? नानियो छै, नानियो। नानियो ले। आ समझिनी? आय। आ समझ जी जे छै से कुर्ता पैजामा पहिरिन कि धोती लेथिन? ए, हुनका ला कुर्ता पैजामा एकटा गमछा जे है दऽ देबै, बुझलियै? हँ। धोती पहिने छथिन बाबू तऽ कुर्ता पैजामा किया मंगाबै छथिन? हँ। अरे, विवाह है ना तऽ कनि ढील ढाल में रहे के चाही, तब ना बुझेतै हमर कहियो घर ने वाला। ने, हमरो ला कहीं न कोट बढ़िया अरे खरीद तोरा लेते। चलते तऽ खरीदना है होथिन रे। होतै, आँय, वाला खरीद लेबै। बता कहि के। अहाँ हे समझी। हँ समझिनी। आ साइकिल जे लेबै से 22 इंची के। समझिनी। बुझलियै? छड़ा हमर छोट है ना। आ घड़ी लऽ लियौ, साइकिल छोड़ि दियौ ने। ए हे हे, घड़ियो के दिए के पड़त अहाँके। नहि हे, साइकिल बाद में देब, गैस लेने छी। हाँ हाँ हाँ, घड़ी अहाँ जे टाइटन टाइमेक्स वाला देबै, बुझलियै? जे हमर माय, बड़का सुनथिन ना। बेटा के देने रहै से सुनते ना वाला। कहै छियन। हाँ? जे बियाह में दऽ दै छै से हाँ। बाद में लेबे के भरोसा लस्सी नहीं लै लए तऽ रहतै। बसिया गेलै। आ घड़ी सेहो दिअ पड़तै आ 22 इंची वाला साइकिल, कियाकि 24 इंची के साइकिल हमर बेटा नहि पबै है, 3.5 इंच के हाथ के है ना। आ समझिनी? आँय? बाद में लेथिन तऽ नहि हेतनि। आ नहीं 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 नहीं, देखियौ बियाह में जे भऽ जाइ है शुभ शुभ के, से बाद में नहीं देल पार लगै है। बाबूजी गेलखिन। हाँ। सुनब ने। कतऽ गेलियै? कहौथ ना। कहलियनि जे सबेर सकाल बरियाती के भेज दिहथिन। आ हाँ हाँ, ठीक है, ठीक है। आँय? ठीक ठीक। समझ नहि छथिन अपने? आँय? समझ। आ हाँ, एलखुन हन, झड़ा फिरा गेल छलखुन बाड़ी में, बुझलियै? कार्ड बांटे गेल छलियै। बे देखियौ तऽ यहाँ कहि कऽ नहि जेती, हम कार्ड बटला गेलियै। अरे हाँ, हम दुनू तऽ पुतहु के कहि के दिशा गेल फिरे गेल छलियै। नहीं छलियै। नहीं, हाँ पापा बतिया लेथिन कनि हमरा घर वाला से, हाँ लेथिन। समझ। आ नमस्कार समय। हाँ नमस्कार नमस्कार। कहलहुँ बरियाती सवेरे लऽ कऽ एबै। हाँ हाँ बिल्कुल, सवेरे सकाल चलि एबै समझ। आ कोन माछ खेबै से नहि कहलियै, बुआरी कि गैंची? ए, बुआरी। जासर राखि देथिन, बात जासर। हाँ? जासरे राखि देथिन। ओ कोन माछ यै? एगो जासर अबै छै। हेलो। हाँ। की कहलखिन, बाँतर होइ छनि माछ हिनका? हाँ। तऽ माछ छोड़ि दियै, कैंसिल कऽ दियै? माछ कैंसिल कऽ दियौ। केहन अंडा बात कहै अंडा छथिन? अंडा भात लगा दियौ, अंडा अंडा भात। भात खाय है।